छै। खेतवाली एतै तऽ देखबो करतै कोनो कऽ बराबर काटि लै चाहे चलि जेबै अपना आड़ि पर काटै लए। तब तऽ नहि देखतै तऽ नहि कुछो कहतै, नहि तऽ गारिसँ तऽ बीछ लेतै। बाबू एते नटीन छै, नटीन छेबे केलै, गारि पड़ैमे बाबू। छीट देबै धानमे। अगे अगे के छियै गे? अगे अगे बिशनपुर वाली गे, अगे लाज नहि छौ गे? अगे हमर घास, अगे बाबू सम साइड कथी के नाम, कथी घास काटली गे? कनिए घास काटले। अपना आर पे होते छौ तऽ काटल नहि छौ, लोग आर पे आबै छी घास काटै ल। एकर दिया मतलब मन में कुछो विचार नहि भेलो तोरा? गारि नहि पढ़ू से कह दै छी। कथी ले गारि नहि पढ़बो से? सब दिना तू अहिना करै छी, हम एक सब रोटी दिन एक एक देखली, आइ एकटा तऽ काटलू। परसू अखना तू काट लेना रही आ तू कथी ना परसू काटले से सासा छेड़ देलियै। एक मुट्ठी काटली, काटबी कथी से? अपना आर पर तू पला के राखबी, ए राखी में गाम जेबै तऽ काटबै तै खातिर। हमरा हमर आर पर नहि काटै छै। हमरा कहिया काटै छौ तोरा आर पर? तू अपना आर पर पला के राखना छै जे हम गाम तू जेबै। नहि काटै छी, तोहर साउस देख नहि काटै छौ। हमर सास काटै छै, जो ने सास के कहियो। ए, साउस हमरा के जा कथी कहबो काटै छी ना, से? कथी तोरा नहि काटबी से? कहबो। कथी ले कहबी हमरा से? चार बोरा घास हमरे से आर सब से काटि लेलकै। काटा देबी अखनी तऽ बात बनबै छी जे काटा देबो, काटा देबी तू घास। तऽ घास के छिटबै से कहू तऽ? कथी ले छिटबै छै? हमर घास छै, कथी ले देबो से तोरा गे? अगर नहीं देबो जो हे, ओना नहि कर सकै छी, घास राखि देबै मे। नहीं देबो जो जो नहीं देबो जो, की करबी तू? हमर सबटा घास काट लेली, सबटा के छीट देबो। नहीं देबो नहीं तोरा। छिटै के नहि अगे, छै, अगे, हमरा अगे, लिअ देखन, कथी घास छै? कऽ दे। अगे नहीं लिअ देबो जो, फेर हमरा धकलै छी बेसी। नहीं लिअ देबो हमरा घास। अगे नहीं लिअ देबो गे, कथी लिअ देबो गे? कथी छै गे? कथी छै? बेसी सबटा एक घंटा सबटा नहि अगे अगे खाइ। जे में बेसी दम भए गेल छौ, खा खा के भकना नहि, लागल तू आर कथी भेल? मठाई या लोग के अथी करै छी, घास धकलै नहि छी। लिअ दै छै, बेसी तोरे नहि आरमे कथी सबटा घास छै? काटि लिअ। एकर अथी छै गई बाबू गई, अगे कथी छै? तोरा छोड़ि अगे दो। कथी छै गे? हमरा हमरा कथी करबै गे? हमरा कथी करबै? नहि करै खेतमे एकरा घास काटि। अरे तोरी ए कथी ला? हाँ हाँ हाँ, देखी रहो। एकरा छोड़ि दो। आना किया करै छियै? देखै छै या अहाँके बौरिया उनटले हमर घास काटि लेलो से डाया उनटले हमरा मारैया। नहि समेट के राख सकै छै, पठा दै छै लोग। नहि, कनिए घास काटलियै, ओ नहि काटलियै। ओहि तक आबैत रहियै ने तऽ ओहि खातिर कहै छै हमरे मे घास काटि लेलियै। आ गाय एहन एहन पड़ला, बाप रे, केना के गारि सिखना। अच्छा रहू ने, तऽ ओना हड़बड़ करबै तब हेतै? और बात ना करबै, कथी करबै? पठा दै छै बौरिया, समेट के नहि राख सकै छै अपना घर। हम ए, जाने चुपचाप गेलियै बैसा कऽ दै छी। अपने आरि पर कहलियै नहि होने रहो, कहै छै घास काटि लेलकै। नहि काटलियै ओकर घास तऽ। सबटा घास काटि लेलक, नहि काटलक घास? तऽ मारलियै एहन के, देखियौ तऽ फुला फुला देने छै। ओकरा तऽ मारला हमरा देखियौ तऽ केहन के फाड़ि देने ये, केहन के अरे अथी तऽ के ई तू जाय देना। नहि नहि, इहो कोनो बात भेल? हमरा सामान के एतै तऽ घास के लेल मारबे करबै? बाबू दुनू प्राणी केहन निर्लज छै ग। केहन छै? हमर अहाँ ठीक के है तऽ निर्लज की? छै नहि देखै छै? दे हमर घासो काटि लेला। सब दिना काटतो, नहि काटतो तऽ काटऽ दियौ तऽ केना के काटै छै? काटतै। काटबे हैया करबै। काटू तऽ ये। हँ, काटबै हमे। देखै छियै एकरो हिम्मत नहि नहि काटतै। तू तऽ करै छी। काटतै नहि तऽ छोड़ि देतै। अपना में पालक रखना चाहिए, लोग हम घास काटऽ देब। अपना मे नहि काटबै तऽ हमरा मे जाके जे काटै छी तऽ के कते काटै? जबरदस्ती छी तोरा आर खा के दुनू सब भाई दिन जाके कते काटि एकर दिया विचार नहि छौ।